राति दिन भऽ गेल घरसँ भागल छी हम, राति दिन भऽ गेल घरसँ भागल छी हम, एहि छौड़ी खातिर राति से जागल छी हम, एहि छौड़ी खातिर राति से जागल छी हम। काहे गुबुर गुबुर खाते हैं? आय। चुप होइए ना, इतनी देर से गाना गाए जा रहे हो, मेरा कान पक गया है पूरा सुन के। आपका कान गाना। पक गया है तो विपद के मारे हम मर रहे हैं, साला का कान पक गया है तो हम आपको। क्या करेंगे? आय। अरे जितना रुपया था वो चोरी कर करके हम लाते हैं, आप खा खा के सधाते हैं। आय। डाल ली हूँ। पर महीना हमार बाबू 5500 के रुपया भेजता है कल मम्मी के अकाउंट पर, आ मम्मी छोड़ा के रखता है, आ वो रुपया के साला के हम चोरा के आपको खिलाते हैं। आप गुबुर गुबुर खा के आप कुछ बोलबो नहीं सुनो करते ना, रहते हैं। एक और मंगा दो ना दुकान से, ये खत्म हो गया। पात माई बाबू कहे हम अभागल छी हम, आ माई बाबू कहैया अभागल छी हम, एहि छौड़ी खातिर राति से जागल छी हम, एहि छौड़ी खातिर राति से जागल छी हम। भर रात हमको डांस काटा, आप तो खा खा के ढीर भर भर के आप तो फोप काट रहे थे, लेकिन हमको जो हुआ से हम ही जानते हैं। लेकिन क्या करें, जब से आपसे मोहब्बत किए हैं तब से साला के हम ही बर्बाद हो गए हैं, हम ही बर्बाद हो गए हैं। आय। कहीं ना हो कि बाप माँ के सबटा घर घरारी बेच के आ हमको आपको देना पड़े। क्या दादी, कहती है? सुनो ना, बोले हैं थोड़ा और पैसे लेके आओ ना, मुझे शॉपिंग करना है। बाप के अलुआ आएगा पैसा हैं? और रेस्टोरेंट कहाँ से खाना लेके भी खाना है। आप जो खाए हैं रेस्टोरेंट में खाना, सबटा तो पैसा सधा दिए, अब कहाँ से खाइएगा? तो वो तो बहुत पहले खाए थे ना, अभी खाना है आज। देखिए अभी हमरा पास अपने नहीं है पैसा, पढ़ाई में हम जो भरेंगे से कहाँ से पुराएंगे, वो भी पैसा नहीं है, तो आपको हम कहाँ से खिला पाएंगे? घर से चुरा के लेके आऊं? अरे इतना दिन से हम आपको चोरा चोरा के घरे से नहीं दे रहे हैं, कहाँ से दे रहे हैं? हम कमाते हैं अखन। एक बार और दे अखन तो मेरे मोच के पमियो नहीं निकला है, तो हम कहाँ पे कमाएंगे? बोले- आ कहीं पे कमाने जाएंगे तो हमको पुलिस वाला पकड़े लेगा, बोले- कहेगा कि बच्चा हो के 18 साल पूरा नहीं है, आप कमाने आए हैं। बोले एक बार और ले आओ ना मेरे लिए लास्ट टाइम। क्या चीज? पैसे। बाप के यलुआ पैसा पैसा खाली, अरे पैसे खाली आप खाते हैं, हैं? तो सब चीज तो पैसे से ही आती है आज के जमाने में। दुनिया कहते कितने हैं आगे कि निकल खुल गई है। के मोहब्बत करिए, इससे नहीं करना है, हैं? करबे नहीं करते हैं, और खाली कहते हैं पैसा चोरा चोरा के लाइए। अरे कितना आपको पैसा देंगे, कितना देंगे? एको बार I love you आज तक कहे हैं ठीक से? ऐसे तो मोहब्बत मैं सबसे करती हूँ। सबसे करती हैं? हाँ। बुझिए, अरे किससे करती हैं? एक मतलब हमरा से झूठे के मोहब्बत करती है ना तू। एक बात बताऊँ मैं आपको? हाँ। सबसे ज्यादा मोहब्बत ना मैं अपने कुत्ते से करती हूँ। बाप रे बाप के अलुआ तो जो ना कुत्ते से आती पैसा ली है, हैं? हमरा नंग की कर छे, अलुआ कर छे। कुत्ते से कोई ब्याह करता है? कुत्ता से नहीं ब्याह, तो कुत्ता से मोहब्बत करबी तो कुत्ता से ब्याह नहीं करे पड़ता। तो वो मेरी 24 घंटे रखवाली करता है घर पे, आप कौन सा करते हो? बुझा बुझा, अरे 24 घंटा वो करती हैं घर पर रखवाली, आ हम जो पैसा के खिला रहे हैं कुरकुरा के बनान के, एकोटा इहो हुआ जो हम खिला दे अपना बॉयफ्रेंड के, एको बेर खिलाए आप? खत्म हो गया, इसलिए तो आपको बोल रहे हैं दूसरा मंगवा दीजिए। गुबुर गुबुर खा के आप पेट भरिए भरिए, और जब झाड़ा लगेगा ना तब जाना, हम नहीं जाएंगे, बने जाना अपने। ये चोरा पट्टी वाली, चोरा पट्टी वाली छिए, ये चोरा पट्टी वाली। काका की भेलन ओते साँझ केलखिन हँ? अहाँ के लड़का हमरा से 10,000 रुपया लेलक हँ। गे my गे my, हमर बेटा चुना लाल? हाँ। हिनका से 10,000 रुपया? हाँ। ई की कहै छथिन? ई कहलकै चुनालाल हमरा बाबू के बहुत जो तबियत खराब ये से 10,000 दे, हम जाइ छी देखबै ले। गे दाय गे दाय, काका एगो बात कहिन का? पहिल बात हाँ। तो हमर घर वाला 6 महीना से बीकानेर खटै छथिन, बुझलखिन ना? 6 महीना से बाहर छथिन, घर से घर पर छथिन ने। और दोसर बात, अगर हमर छोरा गेबो के हिनका ला पैसा ला तो उ बच्चा के केना दऽ देलखिन? तना ने पैर पकड़ के कानो लगले तना ने दे से हमरा दया लागि गेल से हम तो देलियै। गे my गे my, ही की कहै छथिन काका? आँय, हाँ, एनाहिते हमर घर वाला 3-4 दिन होय पैसा पठेने छलै 5500 रुपैआ, ऐसे छोरा घर में से चोरा के ना जाने की केलकै नहीं केलकै से हमरा कुछो नहीं बुझाइ है। गे दैया गे दैया, घर में से तो पैसा चोरी करे जे हम पवे से उठा कानऽ लगलै से हमरा एते कलेजा फाटऽ लगल से मजबूरी में हमरा दिअ पड़ल। हम एकटा बेटा जानि कऽ पढ़बऽ चाहै छी, लिखबऽ चाहै छी कि पढ़ि लिख कऽ आगे बढ़तै, भविष्य में किछु हमर नाम करत, लेकिन ई तऽ भैंस के दूर भऽ गेलै, दूर भऽ गेलै भैंस के। की हम हमरो करू? पाइ दिअ, लोन हमरा भरे के ये। काका देखथुन, हमरा तऽ नहि पता कि हमर बेटा कहिया पैसा लेलकै नहि लेलकै, लेकिन अगर ओ आबै है घर पर तऽ पूछै छै कियाकि काल्हि राति से लापता है, घर नहि घुरि कऽ आयल है आ कतऽ कतऽ नहि हम खोजै छी, हमरा नहि मिले है उ। ओ अहाँके बेटा तऽ बड़ी छट्टल ये। की कहियन काका, एकलौता छै ना, मारि दिए काटि दिए। हम एकलौता अहाँके तै जान के हम कुछो नहि कहै छी कि पीत खीस में जाके कुछो कहि रहे लेतै। अच्छा काका कोई बात नहीं, हाँ छोरा आबै है ना तऽ ओकरा से पूछै छियै हम, अगर कहै है छोरा तऽ हिनकर पैसा हम दऽ से देब। हम कहि दै छी, 2-4 दिन के अंदर में हमरा पैसा चाही। ठीक छै, छोरा आबै है तऽ हम पूछि कऽ हिनकर पैसा दऽ देब। ठीक छै, हम जा रहल छी। ठीक छै, जाथुन। बाप रे बाप, एहन नहि बुझै छै छोरा। गे दाय, गे दाय, हम की सुनै छियै? हमरा बिना कहले दोसरो से कर्जा उठा के ई की करे है छौरा से नहीं जान। घर के सामान, घर के पैसा जतबे ल जाही के, हाँ कत्ता रहे है नहीं रहे से कोनो खोज खबर है? कत्ता हम खोजी, की करी, हमरा तो कुछो नहीं फुराई। हाँ डार्लिंग, ये हम लोग कहाँ आके सो रहे हैं जंगल और में? चलिए ना होटल में, वहाँ पर चलेंगे तो अच्छा रूम मिलेगा। यहाँ पर मुझे बहुत डर लग रहा है। देखो कितना जंगल अंगल है यहाँ पर, खुले में सो रहे हैं, खुले आसमान के नीचे। यहाँ पे मुझे बहुत डर लग रहा है। सुन क्यों नहीं रहे हैं आप? हट, सुतो सुतो तुम, ध्याले थोपी आप घीच देंगे हम, ध्याले थोपी। क्यों गुस्सा कर रहे हैं? होटल में जाएगा, होटल में बाप का आलुआ पर तक जाएगा। हाँ? अरे जितना रुपया घर से लौके भागे थे सब रुपया तो खर्चा कर दिए। आप हाँ? हमेशा गुस्सा करते सब रहते रुपया हैं। फूक दिया आपने। आप भी बोल रहे हैं होटल में, यहाँ पे भूखले पेट हम मर रहे हैं, खाने के लिए एकोटा रुपया नहीं है, आ होटल में जाने के लिए रुपया कहाँ से आएगा? आप ही बताइए। तो तो यहाँ मुझे डर लग रहा है इसलिए बोल रही हूँ मैं। डर लग रहा है तो यहीं सिल्ला पर सोइए। नहीं, सोइए। मुझे रूम में सोना है। मैं जानते जे मोहब्बत में ई सब करे पड़े है तो सार के मोहब्बते नहीं हम करता, मोहब्बते नहीं करता। साला के प्यार कऽ के हम आब पछता रहल छी। अगर जे हम नहीं प्यार केने रहितहुँ तऽ घर पर आराम से सुइतहुँ, रोटी सोहारी खा के, सोहारी तरकारी खा के। जाइ छी बथानिया पर सुतब आब। सत्यनाम से आबो, सत्यनाम से आबो, अरे सत्यनाम से आबो, सत्यनाम से आबो। अरे नींद नहीं आ रहे तो घूमिए आप बउआ। अरे तुरी बाय, ई तो छौरा छौरी तो बतिया रहल छै। एहनो होइ छै एखुनका युग में, गाछी में आबि के हाँ ही कहि रहल छै। ई तो उएह बुढ़बा छै जकरा से हम 10,000 रुपया ठकने छलियै। ई कतऽ से चलि एलै रे भाई, बुझक देख लेलकै ई तऽ। ए चोरा चिन्है छियै रे, चोरा पट्टी के वाला के बेटा रे, चोरा पट्टी वाली के बेटा रे। 10,000 इएह ला लेने छलियै हमरा से, कनि my बाबू मरै ये आ छौरी में लुटबै छी आ घरो से रुपैआ लऽ कऽ भागल छी। है काका जाना, अखन अखन हम अपने विपत्ति में मरै छी। तऽ हमर पाइ लऽ के की केली? छौरी पीछे लुटा देली? तोर बाबू मरै छौ? जान कथी है? बहस के नहीं। फेन भाई मुंह में खोचारि देबौ। दुखिया तऽ मरि रहल छी। कथी दुखे? हाँ छोड़ दे, हे इएह सब करै छी। ठैक ठुपुसाइ के बैठे रुपैआ लै छियै गाछ से। हे, है, नाम भाग नहि होइ छौ। खबरदार, हाँ, छौ। खबरदार, फेन हाथ लेके जो दूध लगबै ले। मांगिएगा तो खीर देंगे, हमरा गर्लफ्रेंड के कोनो बात कहिएगा तो सोझे चीर देंगे। तो कहेंगे अरे नहीं। हमको भले गरिया दीजिए, बाप को भले गरिया दीजिए, हमरा भले गरिया दीजिए, लेकिन एको बात हमरा गर्लफ्रेंड के नहीं कहिए, नहीं तो हम सोझे लल्ली पकड़ेंगे आज तेहन बजरा मारेंगे यहाँ पे, ए, छाती के पास तोड़ देंगे। करते हैं खराब काम, आप लल्ली पकड़ के तोड़ दीजिएगा। है नीक काम कर रहे हैं। अरे नीक करे या खराब करे, तुम कौन हो बजने वाला? हैं? कहते हम बजेंगे नहीं। तुम हमारे कौन लगते हो? हमारे कौन लगते हो? दियाद लगते हो कि हमारे अपन बाबा लगते हो कि कक्का लगते हो? कौन लगते हो? कोई लगते हो? हम सब पैसा लिया ना बाबा करके कि नहीं लिया पैसा? अरे पैसा लिए थे, लेकिन जाइए अभी। कथी हम जाए? अभी हमने अरे सधा देंगे, जब कमाएंगे सधा देंगे। ये सब हम नहीं पूछेंगे, नहीं तो आपको मेरा के जाकर हम कर रहे हैं। तो जाइए ना, कर दीजिए। कहिए देंगे? जाइए। तो आएगा तो पता चलेगा। लुटा दीजिए ना छोड़ी पीछे, लुटा दीजिए, लुटा दीजिए। हम जा रहे हैं कहने के लिए। तब पता चलेगा आपको, नहीं पता चलेगा तो फिर कथी है। गे दाइ गे दाइ, कहाँ कहाँ ने फोन के लिए, लेकिन छोड़बा के कतौ अता पता नहीं, कोई नहीं कही कि हमरा ओहिठाम आयल हके। अब हम की करिए, कतौ ओकरा खोजिए, बुझो त हमरा त कुछो नहीं फुराया, की करू या नहीं करू। गे दाइ गे दाइ, हम केकरा से पूछी? चोरा पट्टी वाली, ये चोरा पट्टी वाली, एगो बात कहूँ? की बात कहथुन न? अहाँ के बेटा एगो छौरी साथे लस लीला करैया। गे दाइ गे दाइ, ही की कहै छथिन? पागल तागल भऽ गेलखिन कि? अखन धिया पुता छै उ, आ छौरी के साथे? ए कन्या, पागल हम भऽ गेलहुँ? अहाँके बेटा भऽ गेल पागल। सब पाइ तऽ ओकरे पीछे लुटेला। कका, ई की कहै छथिन? सब पैसा, हानि कि घर में से जते पैसा चोरी करे छलै, जते सामान बेचे बिकने छलै, सबटा पैसा ओ छोरी के देलकै? हाँ, हम आँखि से देखलहुँ। हमरा पर नहीं जा विश्वास। बुझि गेलियै, बुझि गेलियै आब हम। ई छोड़बा हमर पढ़ाई लिखाई सबटा छोड़ के अखन अखन तऽ से छोरी बाजी भऽ गेल। अखन तऽ से छोरी बाजी सबटा पढ़ाई लिखाई बर्बाद कऽ देलकै, आ छौरी के चक्कर में पड़ि गेलियै, पड़ि गेल छौरी के चक्कर में। हे भगवान! ओ तऽ के बर्बाद कऽ देत घर के, तेहन बेटा अहाँके कुपातर। हम तऽ कहै छलियै एगो बेटा हलऽ दऽ कऽ पढ़त लिखत नीक जकाँ, पैसा कौड़ी दै छलियै, कुछो में कमी नहि रखै छलियै, से बेटा एहन भऽ गेल, से बेटा एहन भऽ गेल। हम तऽ बुझबै आब कि हमर बेटा हमरा खातिर मरि गेलै। हम बात रहलै ई हिनकर की पैसा। बाजै छियै मरि गेल? ई की बाजै छियै? सही कहै छी। नहीं चाही हमरा एहन बेटा, नहीं चाही जे माय बाप के जुइते में नहीं रहते, माय बाप के जुइत से बाहर चलते। नहीं चाही हमरा एहन सपूत। बिना औलाद के हम रहि लेबै। और बात रहलै हिनकर पैसा के ना, तो हमर घर वाला पैसा भेजथिन तऽ हिनकर पैसा हम दऽ देबन। तोरी बहिनी, एहि छौड़ी के चक्कर में भाई ककरा ककरा से नहीं बात सुनने पड़ैया, आ एकरा कोनो गमे नहीं, नाक झाँपि के अपन सुनि रहल या। ए मिस्टर, तुम्हारे चक्कर में तो मैं धक्के खा रही हूँ, समझे ना? और तुम बोल रहे हो कि तुम्हारे चक्कर में मैं फंस रहा हूँ। अगर मैं अपने पहले वाले बॉयफ्रेंड को फोन करूंगी ना, तो वो अभी आ जाएगा अपाची लेके और मुझे अच्छे से रेस्टोरेंट में लेके जाएगा, समझे ना? मरबै चलाउ ना ना रो, एकरा कपार सोझे फोड़ दै छै। जो निकाल, निकाल एतऽ से। ए मिस्टर, होश से बात करना, समझे ना? हम होश में बात करें हैं? हम होश में बात करें? एको रति शर्म विचार आपको होते हैं? ए मिस्टर, थोड़ा होश से बात 55 करो। सौ रुपया हम अपने घर से चुरा के आ लेके आए थे, सबटा तो इसमें हम होटल क्या केबिन करें? में जा जाके हम एकदम क्या पूरा करें रुपया इसमें? खर्चा इसमें हम करवा क्या दिए करें? हैं? और ऊपर से वो 10,000 वही कक्का से लिए थे, बुढ़बा कक्का से हैं? वही के तुम प्लाजो सब खरीद लिए आ सबटा रुपया फुकवा दिए हमको। तो हम भी तो तुम्हारे चक्कर में पहले वाले बॉयफ्रेंड को बुर्बक बना के तुम्हारे साथ में इतने दिन गुजार रहे थे। गुजार रहे थे तो इसका मतलब हमसे प्यार नहीं कर रहे थे तुम? नहीं जब हमको क्या समझ लिए है तुम? हमको क्या समझ लिए हैं, हैं? जब तक तुम्हारे पास पैसे थे तब तक मैंने प्यार कर लिया। अब आपके पास पैसे खत्म हो गए तो मैं ब्रेकअप कर रही हूँ। अरे तोरी बहिनी, पाइ जखन तक छलै हमरा हाथ में तखन तक ई प्यार केलकै, आ पाइ सदला के बाद कहे ब्रेकअप करै छी। हैं रौ भाई, एते बड़का धोखेबाज! आप हमको क्या समझ लिए हैं, ये पहले बताओ। तुम क्या समझ लिए हैं? तुम एक नंबर के चूतिया स्टूपिड मेंटल हो, समझे ना? थू थू, तुम्हारे जैसे लड़कों से मैं ब्रेकअप कर रही हूँ आज। तोरी बहिनी, एते बड़का बात हमरा कह के चलि गेल ई चोरी। आय एहिके सबसँ बड़का हम चुतिया छियै कि सबसँ बड़का हम ही चुतिया छियै? बुझ, ई के फेंक के चलि गेलै। आय तोरी पाइ, किया हमरा गुहाइन महकलै से नहि जानि। आँय, सहीमे कहल जाइ छै कि जब किस्मत खराब होइ छै तऽ हर चीज गुहाइने महकैत रहै, गुहाइने महकैत रहै। तेँ ओहो डिब्बा गुहाइने महकलै। अब करू तऽ करू की? हमरा तऽ कुछ समझमे नहि आबि रहल यऽ, किछु समझमे नहि आबि रहल। अब कहीँके नहि रहलहुँ, नहि घरके नहि घाटके, अब सार बीच मझधारमे फँसल छी। की करू नहि करू? ओ भाइ, आब एतऽ सुतलो रहब तऽ भाइ दुनिआँके मच्छरे काटत हमरा। आँय, ओ छौड़ी रहै छलै तऽ कने तऽ हम राति पास कऽ लै छलियै, लेकिन ओ छौड़िए भागि गेलै छोड़िके। आब अकेला हमरा नीको नहि लगतै। या तऽ एना करै छी, जाइ छी माइएसँ माफी माँगि लै छी, माइएसँ माफी माँगि लै छी। अरे कहुना माय तऽ माय होइ छै। जरूर हमरा माफ कऽ देतै, जरूर माफ कऽ देतै। आ घरे पर रहब, आ प्यार मोहब्बत नहि करब सालाके, प्यार मोहब्बत नहि करब। साला हर छौड़ी धोखा दऽ कऽ चलि जाइए, हर छौड़ी धोखा दऽ कऽ चलि जाइए। लोक कहै है बेटा बेटा, लेकिन वएह बेटा एक दिन बेथा बनि जाइ छै आ लोक टेंशन से मरैत रहै छै, मरैत रहै छै टेंशन। ओ तो बाबू साहेब आबि गेलन। आँय गदैया गदैया, खाइतै किया नहि, खाइतै किया नहि? कियाकि बाबू साहेब के जेबी में का सबटा पैसा खत्म जे भऽ गेल होतै तऽ घुरि कऽ घरे नहि एतै। आँय लेकिन बाबू साहेब एगो बात हमर कान खोलि कऽ सुनि ला, चैरा अखने राखल है, आ उठा कऽ तेहन चैरा देबै ने कि पिट्ठी पर दोदरा निखारि देबै तऽ अपने घर से छटपटा कऽ भगतन। ताहि दुआरे चुपचाप से निकलि जाथुन अंगना से, हमरा घर में नहीं चाहिए एहन लोक से केकरो बात नहीं मानते। छोड़ हमर प्यार से, छोड़ हमर, माफ कर दे, छोड़, लेकिन मारबै यार हम। माफ कर दे। कथी माफ करियो? बोले तू हमरा हेर से मार चाहे चेहरा से मार, लेकिन हमरा तू माफ कर दे। हे छोड़ हमर प्यार। बहुत बड़का गलती कर चुकलिए मैं, बहुत बड़का गलती कर। हम जे समझाबै छलियो कि बेटा एहन एनी कुछो नहीं करी है, एनी ओनी में नहीं रही है, पढ़े लिखे ध्यान दिए, लेकिन हमर बात तऽ बड़ बेकार माय छियै ना, तऽ माय तऽ हरदम गलते कहतै। आइ तब न जाके खता कहै छी, तोहर बात जे नहीं मानलियो ते हम खता केलहुँ। नहीं नहीं, हमर बेटा तऽ कहा ना बड़ होशियार भऽ गेल है, हाँ, अपन जिंदगी के फैसला अपने से लै सकै है, है ताहि दुआरे ना माय के घर से पैसा चोरा कऽ, माय के गहना जेवर चोरा कऽ सबटा बेच बिकिन कऽ छड़ी मौगी के पीछे उड़ाबै छल ना। बुआ बड्ड मन लगै छल, घर के धन संपत्ति बिढ़ाबै में बड्ड मन लगै छल ना। गदैया गदैया एहने होय। पछतावा आबि रहल ये माय, उएह पछतावा आबि रहल ये। पछतावा रे, पछतावा तऽ हमरा होय है कि केहन कपूत नरहा सपूत के हम जन्म देली, से पछतावा तऽ हमरा होय है। लोग के बेटा बेटी के देखे छियै जे माय बाप कहै है, जतऽ कहै बैठ तऽ बैठे है, जतऽ कहै उठ तऽ उठे है। हमर तऽ गदैया गदैया रे, कथी में कमी रखलिया, कथी में रखलियो कमी हम जे तू हमरा ई दिन देखाबै छै? आइ तारीख ने तू हमरा कोनो चीज में कमी केला, जे जे मंगली से से तू हमरा पूरा केला, लेकिन है एगो चोरी के चक्कर में आबि के आई अपन जिंदगी बर्बाद कर लेलहुँ मैं, जिंदगी बर्बाद कर लेलहुँ। जतेक पैसा होइ छलै चोरा चोरा के घर से लऽ जाके चोरी के ऊपर हम लुटबै छलहुँ, लेकिन आइ उएह चोरी कैला जो ना तऽ जकरा देलही पैसा लऽ जाय तकरा जो ना रहिए ओकरे लग में, नहीं चाहिए हमरा एहन बेटा। आइ उएह चोरी हमर दिल तोड़ के भागि गेल। हमरा कहलक आइ तारीख के बाद तोरा से नहीं मिलबो। अब हम कतऽ जइए माय, कतऽ जइए? कहे ना माय के, माय के जी गै सनके आ पुतक जी कसाई सनके, सएह वाला पढ़ भऽ गेलै माय। ऐ तोरा शरण में एलियै, तू हमरा माफ कऽ दे माय, माफ कऽ दे। आइ तारीख के बाद एहन गलती हम कहियो नहि करबो माय। तू तऽ हमरा कतौ कहियो के नहि नहि करबो, छोड़बे, कतौ के नहि छोड़बे तू हमरा, कतौ के नहि। नहीं जोर हाथ तो नहीं कानते, लेकिन बेटा देख अखन तो समझा रहल छियो जे गलती केले से केले, लेकिन है के बाद बेटा एहन गलती नहीं करिह, नहीं केकरो पीछे भागिह। नहीं मैं हाँ, भागी के तो अखन तोर छोट सा उम्र पढ़ाई लिखाई के पीछे भागना ताकि आगे जाकर कुछ तू बनबे, तोर नाम होतो तब लोग तोरा पीछे भागतो, तू लोग के पीछे नहीं। सही बात कहला मैं, सही बात कहला। अरे जते दिन हम छोरी के पाछे हम एम्हर से एम्हर के लिए जते रुपया ओहि छोरी के पाछे हम उड़ेलिए ओते रुपया हम अपना पढ़ाई में खर्चा करता हूँ। आई कहाँ से कहाँ रहता हूँ, कहाँ से कहाँ रहता हूँ। सब जिंदगी बर्बाद कर देलक छोरी, जिंदगी बर्बाद कर देलक। बेटा अब तू कान ने आई तारीख के बाद नहीं तो एहन गलती मैं, आई तारीख के बाद एहन गलती नहीं तो आई तारीख आई से बस हम अपन पढ़ाई में जिंदगी बर्बाद कर दे, अपन पढ़ाई में। और यह नीक बात है बेटा, यह करिह तू। हम काना खींचा नहीं, जकरा जाए के छले जाए दह, ओला टेंशन नहीं ला। बेटा हमर मुँह कान धो के फ्रेश भऽ जेतै, हम खाना निकालै छी। ठीक? ठीक हो माय। जाइ छी हम खाना ठीक हो। निकालै छी। अहाँ सब की देखै छियै? अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू? आँय? अरे हम अपन जिंदगी तऽ बर्बाद कैये लेलियै ओहि छोड़ीके पाछे, लेकिन अहूँ सब सुधरि जाउ। अहाँ सब नहि कोनो छोड़ीके पाछे अपन जिंदगी बर्बाद करब। अरे जखनते जेबीमे पाइ रहत ने तखनते छौड़ी अहाँके आगे पाछे रहत, आ जखनते पाइ अहाँके जेबीमे नहि रहत तऽ ओहो छौड़ी गारि पर लाति धऽ कऽ मारिके भगा देत। ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब, कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ।